हम तऽ एकटा काम नहि कोई देखबो तऽ नहीं ने करे है तेरी के। हैं? रे रे, जूता मोजा चश्मा लगा के गोबर उठबै छै? हैं? या सारा तऽ तोरा केला एना होय? काम काज नहीं करू अपन तऽ कथी दोसर में जाओ काम काज कर। तोरे जी का निकम्मा बन कर रहू घर में, काम काज पर ध्यान दी छी खाली। अरे काम बाबा काज तोरे करै छी। देह पर चलि आयल हो रा। हैं, तू रह ना घर में खाली सुतल। एकर दिमाग खराब हो गेलै। ई सूट बूट लगा कऽ गाय के सेवा करैया रे, काम करै छै बड बढ़िया। ई आइ कोन मुँहे सूरज उगलैया कि जान गेलियै, जो जे मन होइ से कर। ओते ढील फरा लेले आ रुसि गे, केसो नहि धोइ छै। बाप रे बाप, मारे ढील सब हो गे। फेर फड़ि गेल तऽ हम कथी करियै? कथी करियै गे? अथी ए कथी भेलै? कोन जादू कऽ देलियै ई रुपेशवा पर रे? देखै छलियै आन दिना काम नहि करै छलैया, आइ हमरे कहैया उनटे निकम्मा आ गोबर उठबै है चश्मा लगा कऽ। आब देखू की होइ है, घोड़ी चढ़ा के लागे आदमी गधो बनि जाइ है, कुत्तो बनि जाइ है, से बनल। तऽ ओकरा कोन घोड़ी चढ़ऽ देतै? मारतै लथार, मुँह कान फुला देतै। अहाँ बात नहि बुझलियै। नहि। अहाँके घर वाली टैलेंटेड है, नहि बुझल है? कतौ से कतौ घुमा के आदमी के काम करा ले है। देखू, अहाँके भाई के हम कथी कहली, हमर बहिन जरे बियाह करा देबो, तऽ उ एकदम तरफर में उठि गेल, हँ करबै। पसीन है पसीना। आब बात हमरो पक्का है, हमहूँ करबा सकै छियै। ए, वह नहि कहलियै कथी करा देबै, हम अपन बहिन सोना सन बहिन के ओकरा हाथ में देबै। हम झूठी गला बनै छै। तऽ वही बहाने तऽ काम तऽ करे है ना। ए हाँ, से हाँ, से वही बहाने आइडिया कम से कम। से आइडिया पक्का हो, लेकिन हमरा कहबे तऽ हम थोड़बे मानबो। हमरा तऽ बियाह भऽ गेल है। अरे सारा धुआ तोरा केला कहबो रे? की बजै? दत खोरा कहीं का। मतलब हमहूँ नहि काम करै छी तऽ हमरो कह ना जे बड़की बहिन हो दत टूटिया, तकरा से बियाह करा देब। नहि नहि, आइ मजाक कर छै, मजाक नहि बुझै छै। मजाक करे है, जे कर छी से करे दियो। कर आ सार कहब के नहि। दिमागे है ओतबे भन्ने काम करैया। आब हमहूँ जाइ छियै कहले अपना साइडसँ तोरा बड़ तोहारी करऽ जाइ छियौ, कहि दिअ जाइ हाँ छियै। जाउ ने, कनि मन फुला दियो ना। रे भाई छै रे रूपचनवा। बेसी नहीं कह, फेर फूल के अथी बैलून जकाँ फूट नहीं जाए। रूपचन में काम रे खत्म। रूपचन। ए, ए, जा जा, ए, निकम्मा आदमी सबसे बात नहीं करै छी हम। रे रे, बर्तन भाड़ा मज के हमर तीन गो शर्ट है, चिल्लर फटि गेल है, ओकरा कनिका सफा कर दिए। ए अथी आयरन लगा देबो। तब हम बरतोहारी नहीं जब रहिए कुमार ठेला, हम बरतोहारी जाइ छियौ ना। के कर? वेहे हमरा साइड से बियाह के आई आई आई। कहलका का भौजी? हाँ तो जा बियाह कत हल्ला पकड़, अखिन ते बर्तन धोका आ ते तोरे कपड़ा खींच दै छियै। खोपड़ी लागल होते अरगनी पर, एहिमे कालर में कनिका बेसी रगड़ दिया है, चिल्लर है। तोरा हम स्पीड लबने छी, ओहि लगा लगा के छोड़ा देबो सब दगी छी। हां। होतै, होतै। लब जल्दी, लब का वाला लब या दूटा कपड़ा नहीं रहे भैया के तहु ला अभी हमरे कह। यौ, ई की करै छियै? ए आ, बैठू ना, बैठू ना, केला ना बजै छी? बर्तन भरा कथी मिलै छियै? अहाँके दीदी के देह दुखाइ नहीं देखै छियै? ओकरा वो कल के हमरे मज देला। अहाँ बर्तन में जैसे जे माय के माय। ए, नहीं बुझै छियै? हाँ। कथी? ए, अहूँ जे जहिया ये आब तहिया अहूँ के हम मज देब। कथी आब तऽ मज देब? अहीं जने हमर बियाह होय वाला है ने। बियाह? तऽ नहि। हमरा जरे अहाँ पागल तागल भऽ गेल छै की? हम अहाँ से पागल बियाह करब? अहाँ नहि बुझै छी ने। यौ, हम कथी नहि बुझै छियै? अहाँ नहि बुझबै बात, बुझू ने। यौ, कथी नहि बुझबै? कहबै ठीक से तब ने समझबै। अहाँके नहि था कथी? अपना दुनू के बियाह होतै तऽ बियाह? अखन से प्रैक्टिस रहबे करत तब ने अहाँके सुख मिलत। ए बेवकूफ, पूरा बेवकूफ छी। हमर दीदी अहाँके बेवकूफ बनौलक, पूरा पागले छियै। ए, अहीं कथी सब कहै छियै? अहाँके अहाँ से हम कहियो जिंदगी में शादी करे वाला छी? कोन एंगल से शादी करब अहाँ से हम? आँय? हमर दीदी अहाँके बेवकूफ बनौलक। अहाँ काम ताम तऽ करे नहि छै, ओहि दुआरे दीदी दिमाग लगौलकै गऽ। दीदियोके आराम भेट जाय, अपन काम करे है। हटू हमरा। अरे तोरी के, ई आराम दुआरे कहलकै एते बात हमरा? तऽ देखी आइ हम हमरा बेवकूफ बनायत। देखी आइ, आइ हमरा बेवकूफ बनबऽ के ओकरा आइ मजाक भारी पड़तै, आइ पक्का भारी पड़तै आइ। देखी तू, घर में तऽ कोई नहीं है, भैया चलि गेलै हेमा के लऽ के बाजार। रुक, भौजी के तऽ इहे मौका है अभी। नहीं जे। ये भौजी, ये भौजी, ये भौजी, जुलुम भागल ये भौजी। कथी भेलै? ये ये जुलुम आसमान गिर भागल ये। ये भौजी, कथी कहै छी, अखनी हमरा मोबाइल में फोन आयल ग अहाँके। ककरा सारू ये भौजी, ये यहाँ के बाऊ मर गेल गो। बाप रे बाप, जाओ ना जल्दी जाओ ना, कहै छलै आधे घंटा में जा रहलो जेते, जाओ जल्दी जाओ। हम भैया के फोन करके कहै छी भैया एते, हम भैया आबै छी। कथी कहली, कथी कहली अहाँ? अहाँ के बाबू मर गेल गे, एके सिरहाने के ओहने के ओहने रह गेल। हमरा फोन केने छल। जल्दी जाओ जल्दी, हम भैया के बोला के अयली। ए भौजी, ये चुप ना ये। की करबै, सबके सबके एक दिन एहि संसार से विदा लै पड़ै। कथी करबै? ओ सासुर हो। धीरज राखू, धीरज राखू, धीरज राखू भौजी। आ की करबै भौजी, आ छोटका रहो बड़का रहो, संसार से तऽ सबके जाय पड़े भौजी। आ सुन भौजी, हे भौजी, आ मरलो मुँह देखब कि नहि देखब, जल्दी निकलू हो जल्दी, हम ओनर तैयारी करै छी। रसे रसे कानू जा तेरी के हमरा समझे उल्लू रे, दुनिया के हम चलाबी आ हमरा चलाबे मौगी। हें, तेरी के रे। कथी भेलै रे? आय, कथी भेल? दुनिया उजड़ि गेलै? कथी भेलौ हँ? सब सुतल छलियै बुआ, केना कुत्ता नहि सुतल चमत्कार, चमत्कार, हमर बाबूजी गेलै। हे भगवान, भगवान हमर कन्नाइ सुनि लेलकै। बाबूजी गेलै। कन्ना सुनि लेलका, एकरा कथी भेलै? हे बाबू, तू तऽ मरि गेल छल। तू कखनी एली बेटी गाय? हमरा चिमटी काटत, काटियौ ना। कथी भेलै ये? हाँ, हम तऽ सपना नहि देखै छियौ बाप, तू जिंदा छ। हाँ, तऽ जिंदा के कहलकै छ। तोरा मरि गेल छियै? तू तऽ ढहनिया में ढहन गेल छ। हमरा हम छलियै सुतल, उ लोग कहने छलै ने, तऽ एलियै तऽ हमरा कहै बाबू मरि गेलै, ताहि दुआरे हमसब कानऽ लगलियै। ओहि घर में नीचे चले तू तऽ दे तोरा के कहलको मरि गेल है? आय, तोरा के कहलका? हमर भाइये फोन कयने छलै। हे। बाबू मरि गेलै के? हम कखनी फोन केलियौ? तू नहि कहला। केकरा? हमर रूपचंद देवर के फोन में। रूपचंद के? ओहि सार के तऽ 6 महीना से हम बजेबो नहि करै छियै, हम केला फोन करबै ओकरा? आय, नहि फोन करने छल भैया तऽ के करने छल? आ जब हमरा आरके थाह रहितै बुढ़वा मरि गेलै तऽ हमरा आर थोड़े घर में सुतल रहितियै। एना में तऽ हमरो हाथ फैल भऽ जेतै, हम अपने मरि जैतियै। नहीं मरल छलै बाबू। नहीं मरल छलै, कते बाजी कहिया जीते छ? फोन कर के कोई ने फोन करनो, हमरा कॉल के फोन आयल छलै ओतऽ से बाबू काजन मरि गेलै। तोर हौ ने सार निकम्मा दियोर, एगो में दुगो लगा के सार कह देतौ। हमरा ठकल कै, मजाक करना होते, ठकल कै। मजाक कहिए हन, एहन मजाक भेलै हैं? हां, मोहन मजाक कलके ने, हमहूँ जेबै धर से सर अलग कऽ देबै आ कहबै मजाक कैली। हाँ जो कर गा, छोड़िहे नहीं। की बारा के हम देखा देबै आई, हम जाइ छी भैया, हम तो डर लगे सुन ना, आ तो तोरा सार दियोर से हमरा तो डर लगे हो, सार हमरा जिंदे में मार दे हो। बाबू ये कर सार थोड़ी छियै, ये कर छियै ना। हां, ओकर सार हम जाइ छियै उ टुनकी वाला रूपचन के, हम ओकरा बाप से बियाह नहि भेंट करल तऽ हमर नाम फूल देवी सार नहि। आबत है त पाइन के पिटबे हम। आब हम देख ना कथी कह के रोइन देबै ओकरा। रोइन न दिया, मूंगरी लगा ठेकाबी हम। हां देखू ना, अरे रहि जाउ ना, कतऽ रहि जाउ, ओतऽ दिल धक धक होइया और बाबू जिंदे छै, बाबू जिंदे छै, चलू। जिंदे है, ठीक है। एकटा बात कहता, तू सब केना ने सबेरे उठै छी आ कते कर जाओ त खाल से सुते दल छै से गेले ने डिरियाते खूब एनाहिते जाओ, हमरा से मजाक करे है। बाप के लागल उहो ओनिये रहि जात हमरा से मजाक। ए हाँ भौजी कतऽ गेलु? ए भौजी, हाँ भौजी ओनिये में आ गेल गा, हम नहीं देखलिए गा। तऽ ओनी मुँह तो केना बुझि गेलही ओनी मुँह गेलिए? ए आब तखन तऽ हम मोबाइल देखै छलियै टिकटॉक, तऽ ओनिये में देखलिए गा, खूब दौगते दौगते जाइ छल अकेला ने। ओकरा कोन मिर्गी सवार भऽ गेलै? आ, बाप बाबा, कोन बुआई है? हमरा कथी कहै छा? ओहि दिना कहैत कहैत रहि गेलै खुरही लाब ओतऽसँ, तऽ खुरही लाबऽ नहि गेलै, आ ओना बाधमे गेलै डिरियाइते। देख ओकरा पर हम ध्यान नहि दै छियै, कहबा एकरा पर तऽ हम ध्यान देने रहै छी चौबीसो घंटा, चौबीसो घंटा। दिमाग नहि हो, आ, बैठू आबऽ दही, जखनी ओ अतै तखनी घरे जेबै रे, तऽ बैठू। हाँ हमहूँ बैठै छी, बैठू। सामान लबैया सामान। बैठू। बैठे छी। आब कोन सामान है? एकरा 4 गो पसंद भेलै तऽ 4 गो में कोनो एको गो लेबै ना? ए! ए, की कथी? आय ये दीदी कथी आब मारे तोरा? आय घास काटि लेली भौजी। हाँ घास काट लेली, आब तोर मुड़ी कटबो न। ई मुँह कटियो, कटियो, कटियो। कथी ला कटियो। कथी ला मारै छियै? हमरा सर प्रीत गेलै लऽ भैया। लेली ना तऽ हम कह देली सर से धर आ धर से सर अलग कर देब। हट भैया सनै गेलो हौ। सनै गेलै, हम सनै गेली कि हाँ यौ ओहन मजाक करतै? हैं? हाँ, कथी भेलो? हमरा के कथी टेंशन भऽ ए, वो गेल। मजाक केलकै हमरा से, हमहूँ मजाक कऽ लेलियै भैया। तऽ कोन मजाक केलियै? ए, हाँ, बुझा ना। ओइ गाल के काटी हमर बाप मरि गेलै कादरी। गे माय गे माय, हमर प्राण कतौ उदिया गेलै। मारब हम, मरऽ वाला ओ ततबे टा के कहिया मरतै ओ कौआ के जीव की नहीं, ओ मरऽ वाला है। छोड़ि दे, छोड़ि दियौ ना, भऽ गेलै मजाक भऽ गेलै। काटि देबै हम। कह चाही तोरो जे दोसर पड़ोसिया मरि गेलै, चाहे ओकर बहु मरि गेलै, छजऽ वाला छलैया। गेलियै तऽ बाप नहि मरल छलै, प्राण तऽ उड़ि गेल छलै भैयो के भौजी के हमरो। सुनू ना, हम तऽ आशीर्वाद दै छियै ससुर जी के, ससुर जी कौआ के जी खेने रहतै, मरियो जतै तैयो उठि कऽ ठाढ़ भऽ जेतै, आय ठाढ़ भऽ सुन जेतै। तऽ हमरा से उ मजाक नहीं करे है, आय कहने चले एकरा जन हम बियाह करवा देब। सब मजाक करिहे, मजाक जकाँ कि मरनी हरनी मजाक होइए? से तऽ कहू तऽ हमरा लग जेहने मजाक चलत तेहने चलत। ए तू हमरा सिखबै छा? ए भौजी बियाह के झांसी मार के हमरा देख तऽ अते सुंदर हाथ से गोबर उठबे लग, बर्तन मजेबे लग। तो हकमै छै कैला गोबर उठे? हम पुछलकै तऽ निकम्मा छै, तऽ तोही कमौआ छै, काम कर। तऽ उ तऽ सिखा देने छलै ने। हमरो छल बुझल जे तोरा झूठो के कहलको काम करला, धौना तऽ सार लिबतौ ना। वो तो वन मजाक, हम तो नॉर्मल मजाक कैलियै, हम ना मरब। अच्छा चलू खेल बेल दाई के नाम भौजाई के सबटा खेल है अहाँके, मजाक केला ओहन करै छियै, घर चलू। गे तू चल तऽ तोरा घर भेज देबो, तोरे कारण से सब होइए। देखियौ भैया बियाह करतै, चल। मोबाइल चल बजाइ छियै हम। जो ना बड़का जनरेटर है, मेहनत पड़तौ बढ़िया से, ताकत से चलबिहे।